तऽ ब्राह्मण पढ़ल लिखल छलथि, हुनका सोनारसँ छलनि दोस्ती। तऽ जहन किछु दिन भेलै तऽ ओ कहलखिन, हुनकर ब्राह्मणी कहलखिन कि जे यौ सोनारसँ तऽ दोस्तिए अछि, तऽ ओ सोनाके ढेप जे अछि से दैतियनि, सुति गढ़ा दैतहुँ हमरा। कहलखिन ठीक छै। ओ दोष एलखिन, कहलखिन दोष यौ तऽ की तऽ अहाँके दोस्तियान कहै छथि कि जे हमरा सोनाके सुति चाही, से हम अहाँके सोनाके ढेप दै छी, खूब बढ़िआँसँ अहाँ गढ़ि दियौन। कहलखिन ठीक छै। ओ सोनाके ढेप दऽ देलखिन। ओ दोस्त सोनार खूब खुशी भेल। ओ की केलनि तऽ लोहाके सुति बनबय लगला आ हुनका ध्यानमे, सोनारके ध्यानमे दोस्तके अयलनि जे दोस्त तऽ पढ़ल लिखल छथि, तऽ अपन जे बच्चा यए से दोस्त लगमे दऽ दै छियनि, ओ पढ़ौथिन। ओ सोनार दोस्त अपना बेटाके कहलकनि जे अहाँ एकरा पढ़बियौ तऽ अहाँसँ हम मजूरी नहि लेब, ओही तरमे से हम अहाँके सुति बना देब। 2 मास 4 मास बीतल। दोस्त यौ, सुति कहाँ बनेलियै? आ तऽ हँ, बने बना रहल छियै। यौ, सोना छियै ने, ओकरा बड़ तरजुतसँ बनबै छै। ओ तरमे लोहा, ऊपरसँ सोनाके पानि चढ़ा कऽ ओ नेने अयलनि आ बेटोके नेने आयल जे अहाँ एकरा पढ़बियौ, हैया सुति लिअ। ओ ब्राह्मण सुति लेलनि, पढ़बय लगलथि। किछु दिन जाय भेलनि आ कि ओ सुति लोहा झलकऽ लगलै कि घरवाली कहै छथिन, आँय यौ दोस्त तऽ ठकि लेलथि, ई तऽ लोहा छी। आ तऽ थम्हू, आब हुनका छकेबनि। ओहि बच्चाके ओ पढ़बय लागल। बच्चा रौ, तोरा हम एकटा बानर लऽ अनलथि। एकटा बानर जे अनलथि तऽ ओहि बानरके पढ़बय लगलखिन, सिखबय लगलखिन जे तोरा तू कहियै, तोरा जे कहतौ दोस्तियनि जे रौ बाबू एना किया भेल हँ, तऽ कहियै मायके पढ़ैत पढ़ैत बनरा गेलियै। रौ बाबू, देलियौ जे नीक पंडीजी लग, दोस्त लगमे नीक जकाँ पढ़मे, तऽ तू एना किया भऽ? माय गे, ज्ञान ध्यान अछि, मुँह भऽ गेल बानर। आब ओ दोस्त दुनू प्राणी छाती पिटैत एलखिन, यौ दोस्त, यौ दोस्त, एहन अन्याय कोना भेलै यौ? हमर बेटा बानर कोना भऽ गेल यौ? बानर कोना भऽ गेल यौ? खूब कानय, खूब कानय। आ ई ब्राह्मण दोस्त जे रहथिन से दुनू प्राणी खूब हँसथि। कहलखिन, दोस्त सुनू, एकटा गप अहाँके हम कहै छी जे लोहाके सुति सोना भऽ जेतै तऽ अहूँके बेटा पढ़ल लिखल मनुख भऽ जायत, आ जँ लोहाके सुति सोना नहि हेतै तऽ अहाँके बेटा बानरे रहत। यौ दोस्त, यौ दोस्त, हम गढ़ै छी यौ दोस्त। ओ चट दऽ सोनाके सुति बना कऽ नेने एलखिन आ ओ हुनका बेटाके कहलखिन, हलिअ, पढ़लक लिखलक अहाँके बेटा, हैया लिअ आब अहाँ अपन बेटा। तऽ ब्राह्मणके बुद्धि जे होइ छै से बड़ा अपूर्व बुद्धि होइ छै।